नहीं कुछ नहीं कुछ कल के मर्दावा कहाँ गेलै? दोकानो आर नहि लगेलकै हन, नहि बर्तन बासन धुलकै हन। देखै छी मर्दावा कतऽ होतै, पी लेलकै हन भोरे भोरे आ चलि गेलै टटीबा मरे गेलै। टटीबा गेलै से अभी तक नहि एलै हन, नहि गिलास धुलकै हन नहि कुछ। हमहूँ छोड़ि दै छियै तऽ दोकान लगा दै छियै आ छोड़ि देबै हम। देखी तऽ नहि गिलास बर्तन धुलकै, ने दोकान दौरी लगेलकै हन, खाली पीतै आ मारतै, टुनकीमे जेतै, हेजामे जेतै। ई मर्दाबा हमरा पर छोड़ि देलकै हन। मौगी तऽ करबे करै है तऽ मांस भात खेबे करब, पैसा तऽ खाली मारतै गे बाप चोरी लपा से कहे हमर मर्दाबा। आ हम कहै छियै तऽ आइ बड़ ठुनकेबै, ठुनका ठुनके मारबै। हम लगा देलियै हन, सबको धो धा देलियै हन, रखि देलियै हन। एत कहीं कोई कोई किया तऽ देबन नहि है मर्दाबा तऽ की करियै? हमहूँ हियाँ बैठ जाइ छी। एते कोइ मर्दाबा आर तऽ जरूरे पियै लए कोइ तऽ कोइ एबे करतै। जग आरके धो देलियै हन, गिलास आरके, बैठे छी। एतै ने कोइ तऽ कहबै रे मर्दाबा, हम बैठके दोकान चलैयौ आ तू घुमल घूर फुटानी कर। आँय, हम कमा कमा के दियौ। कोइ मर्दाबा देता हमरा की कहतै? गे मौगी तारी बेचे है, हे मौगी तऽ जाइ छै, चिक्कन मौगी है करना तऽ जेबै केना नहि ओतऽ एतै पिए तऽ देबै उहे मर्दाबा आर। एतै कोइ तऽ गैकी तऽ अभी तऽ नहि एलै हन। एतै तऽ बैठल छियै, खाना आर बना के बैठल छियै आ मर्दाबा मरे लए कतहु गेलै, बैठे छी। अभी तक ओ कस्टमर नहि हन, गहिकी नहि हन, एकोटा कस्टमर आ जायत ना। ए तारी वाली ए। बौआ यौ। हाँ, बहुते आ, दिन बैठ, पर बैठ। एली है। कहाँ रहै छलियै बौआ यौ? आइ बहुत दिन पर एलहुँ हन। अहाँ के तऽ एलियै ने तारी पियै लए। अच्छा, तारी पीबो बौआ? हाँ। कते दू तारी? तारी से पहिले छोड़ू ने, अभी की? तऽ अहाँके घरो वाला नहि है ये। ए रुकू ना। बोलू ना। बोले छी। हाँ। तारी तऽ पीबे करबै अहाँ तऽ रोज तऽ हम एबे हाँ करै छी। यौ, की हाल है? हाँ यौ। रोज तऽ हम एबे करै छी। हाँ यौ। आँय, अभी तऽ भैया है ने? हाँ, भैया गेल हम मरे जोरे ला, कत्ता ने कत्ता गेल हन। अभी तऽ कोई कतऽ नहि। भोरे भोरे पी लेलक। सुनू ने, अहाँके लेकिन गाल बड़ की हाल नहीं यौ, कते सुंदर छै तऽ। लिपस्टिक जे लगेने छियै। ई मचरवा सब दिन के ओहने रहि गेलै ई की मचरवा। कहू, तारी पियै लए हम अहाँके तऽ थोड़े अबै छी, हम तऽ मजाक करै। देखी देखी तऽ मचरवा केहन बात हौ, बोले है। पहिले एक गिलास पियाउ तब। रुक जाउ ने तऽ ढारि के दै छियै। हाँ। नहीं से एहि मचरवा एते एते दिन के बाद आबै छियै। हाँ। से रोज हम नहि नीक लगै छी अहाँके यौ? तब ने हम घर दुआर छोड़ि के हम अहाँ तक चलि अबै छी रोज पियै लए। लिअ बौआ लिअ, देखै छियै भैया टटीबा नहि है। करंट मारे है। देखियौ तऽ सब दिन के ई मचरवा एनाहिते रहि गेलै। अहाँ तऽ बिजलियो हे से देखियौ अयो। हाँ। बौआ, सब दिन का एनाहिते रहि गेलियै। आँय, आराम से पियो तऽ बौआ पियो। ए शमशेर, चल ना हकरमपुर में हकरुआ भैया के दुकान पर तारी पीबै। हाँ हो भैया, की कहिया, ओ बड़की कहने जे पिए जे तऽ बड़ मन लगैया हमरो। हाँ, माल बहुत टन छै। हाँ। बौआ, अहाँ तऽ बुझिते छियै। हाँ। केहन मर्दावा भैया। अरे बहिन चोद, यहाँ तऽ कौआ है रे। हाँ ए भैया। बहिन चोद, बैठा तू बैठा। कखनो एली रे कौआ? ए, तारी पिया भौजी तर तऽ हम रोज ए एबे करै। भौजी, हाँ, हमरा बैठू ना, के बैठू दिअ बौआ, तारी दिअ ना। बैठू ना, आउ ना। तारी दिया एक घचक्का। ए, मर्दावा के बोले हो बौआ, बोले के। ए भौजी, कथी एक घचक्का तारी दिया देखी ना। देखी सुनू ना। बौआ। हाँ बड़ भैया सब ना। हाँ बौआ, दोसर कोई गैंकी सब एलखिन हन। अच्छा ठीक ठीक। रे बहिन चो कौआ रे, सुनि कखनो जेतै। एली तू रे? हम तऽ भैया रोजे आबै ए छी हिनका साला पास। तू तऽ जिन नामो कौआ करनियो कौए हो, नहीं मारे छी। बौआ कते आय, लत्ती? हाँ भैया। आय? भैया आदमी सब हमरो देखै छी समझेरवा, लाइन मारे बुढ़चो भाई कौआ। हमरा लग रहल। हकरू भैया एते ने तऽ कहि देबै सा डाँट तोड़वा देबो तोरा। अरे हम बौआ, देखियौ तऽ केहन केहन बात ए, बोलै हमरा छै दू यौ। गोटा के नहि फसाउ। नहि फसैयौ। नहि, हेन नहि, बौआ। लाइन बाजी करै छी। पियै आयल छियै, हम मजे से देखै छी। तारी पी आयल छी? हाँ। कि तू लाइन बाजी करै छी? तारी के दोकान है अक्कर, तऽ हम तारी पी ले ने, ओ लाइन मारे ले भौजी, थोड़े आबै छै। तहन हमरो दिया ना एक घचक्का तारी। भैया इधर कनी आवा घचक्का। ता। आब, आब, आब। यौ, बोले के भी तोरा नहीं नहि देखै बैठलो, छै केना आब बोलै एन्ने छै आब। यौ। आय, आय, ई तऽ मचरवा हमर घर वाला है कन, तब ना ओना चलि जाइ है, पियो कर खेबो कर है मचरवा। आ देखियौ बौआ ई नहि करबै तऽ हमर बाल बच्चा रे शमशेरवा की करबै तू लाइनबाजी कर छी रे कैला कर छी रे की उ करबा गरीब आदमी भैया? है हकरुआ तो ओना ही पगला है पी के टेवाल रहे तू लाइनबाजी कर छी गरीब है बेचारी तारी बेचे है हम तऽ बाल घर बच्चा के परिवार- पाले ला घर परिवार एकर टूट हे जेतै भैया भैया देख अकर मर्दावा जे है ने हमरा से ल ने हम रोज अबै छी एकरा हियाँ चुप साला तू तऽ लाइनबाजी करबे कर छी हाँ एकरा भैया, सिखाबै छी सही शमशेरवा बात के कहै बाबा, भैया। अहाँके हमरा सामने समाजमे रोज आबै हम छियै तऽ मालूमे है अहाँके हाँ, हम रोज- भैया हाँ। समझाबै। रे तू लाइनबाजी करबे करे छी आ शमशेरवो के सिखबै छी रे भैया शमशेरवा या भैया हमरा तारी पी शमशेर कहाँ? सुन सुन तारी जे ए, ए हमर बात भौजी तारी दियौ एक एक अच्छा घचक्का तारी हमरो तारी दियौ कते लेबै बौआ एक घचक्का दियौ हमरा जे दुनू भाई पीबे जाए कर दै छी ई जे है एकर घर वाला पसीबा हकरुआ तो पेट चढ़ेला चल तो जाए है पगला है नरबहेर है त तारी तो धार बाल बच्चा के केना पालते तारी धारे है ने तू लाइनबाजी करे छी तू साला तारी तू पिए पैदा लाइनबाजी उठा करबी लिअ ने आँय? बौआ शमशेर भैया तारी ढार न रे गिलास में भैया तारी तऽ धारबे करबा जाए कन लेकिन की कहिया जाए कन तारी पिए ला आवे छै आ लोग मन जे होय तू आर तारी पिए ले आबै छी कि एकरा देखै छी रे हकरुआ बहुत तू झगड़ा करे पर ओकरा रिश्ता जे टूट जेतै हम रोज हम रोज के रे। कस्टमर छियै गरीब आदमी है बाल बच्चा के पाले ला तारी बेचारी बेचे है तू सब लाइनबाजी करे ला अयली भैया यौ बौआ तारी पी आ चल की कहब आइ काल्हि के छौरे सब होइ है देखियौ बौआ हमरा पाइ दिया दिअ अच्छा ठीक है दिया दिया दै छी यौ अब तारी नहि बौआ चलि जाउ भैया हो 50 गो रुपैया है हमरा पास ए 150 रुपया ला भेल ला 50 गो हमरा भऽ पास जेतै है ना दऽ दिअ ना दऽ दै तारियो चल। नहि निहन गेलै चल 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 टटीबा मौगे कमाइ खाय वाला तू है भौजी पाइए नहीं आवे हम है चल लिया टटीबा मर्दावे हमर मौगे कमाइ खाय वाला बाबूजी ले चल रे कैला डगे छे रे हो गेल बौआ हाँ। तब मर्दावा अहाँके तऽ आइ हमरा 100 रुपया दऽ दू आ काल्हि हम तऽ एबे करब तऽ अहाँके दऽ हमर दावा तऽ कहाँ से देबै हम तऽ हम साँझमे एबै तऽ दऽ नहि यौ बौआ उठौना तारिया नहि छै ना तऽ हुनका अभी तक कोई नहीं है कनी हाथ मिला लिअ बौआ कोई ही बौआ नहीं देखियौ ने है कोई नहीं है नहि है है या बौआ है हाँ एतखिन ना हाँ चुम्मा एगो दऽ देबै अच्छा जाउ अरे अरे रे ए बहन चोद कौआ हाँ। तू की करै छली रे हम तऽ तारी पिए छली आयो पाइ अरे बा गे मौगिया चरुआ बाप रे बा गे तू तऽ डाका दै छै हमरा गे किया ए, रे झटुआ रे तू तऽ निशाना रे गे। झगड़ा नहि करू हाँ, गे कहाँ तो पहिले छली? सुन सुन हाँ, बोल। पहिले सुन देखी ताई मचरुआ चपले चपले चपलिया देबो मौगिया तोरा हम ए बौआ तू हमरा ठुनते लगे हाँ, तू हाँ। मर्दावा के तू पाइ ले तू हम तोर साथ छियौ तू हमर बौआ तू तू बौआ के हमरा ठुनके रे बौआ के कमाई ए, वाला छै। मौगी हाँ। हाथ नीचा कर तोरा- हाथ नीचा कर ई हो- ए, पाइला पाइला इनके। तोरा- हाथ नीचा कर ए, दुकान के मचरुआ, मालिक हम ने सराजुआ, तोरा किया देबो हम पाइ आ गया दुकान के मालिक हम ने छिगे रे मचरुआ तऽ मरे लागल छली मौगी कमा खाय वाला छै आय भरुआ छै तू आय ए, घर वाला के एते कहीं गारि देलकै अगे ए, मचरुआ के सार कौआ तू चुप रह ए तू मोगी तू अखनी मुंह बंद कर अभी मुंह बंद कर रखबे बैठ तू अलगे भऽ कऽ बैठ बैठ तू बैठ अरे हाँ सार हाँ तू की करै छली रे तारी पिए छलियै तू छिंदरी भाई तारी पिए छली हाँ सार सब चलितर हम देखे छले हुआ खजूर गाछ के जरे में सा आँय? सब चलितर तोरा देखे छलियो हम तऽ तारी पिए तू छलियै सार हमर बहू के हाथ में पकड़े छले नहि हमरा सार तरबा के हर मगज पर चढ़ल जाय छलो चढ़ल जाय छलो हम तऽ रोज तारी पिए ले आबै छली हाँ ठीक हो बुझलियो हाँ तार देखी तारी पिए लाओ हाँ कोनो दिक्कत नहीं नहि मुदा हाँ मन में गलत भावना नहीं कर नहि नहि मन में गलत भावना करबे हाँ। हमरा बहू के छीड़ छाड़ करबे हाँ। तो सार हमरा से बुरा कोई नहीं होतो पूरा हकरमपुर में सार तो हमरा चिन्हलिए ना हकरुआ पासी के हाँ बुझलिए ने रे हाँ। अखनो बुझे छी हाँ। सार स्टील बॉडी छै स्टील बॉडी स्टील बॉडी। सार गार में हाथ घुसा के पटक देब तोरा तू बहू से पूछा तोरा बहू के छेड़बो नहीं केली हम फिर फिर सार सार हम ललेटी चार दो सार तोरा हम सार ललेटी चार दे। मार दे सार ना कुछ नहीं कुछ कल के सार तखनी से छिंदरी भाई ए मौगी तू नहीं कुछ कल के बौआ नहीं कुछ कलखिन है ए, तू हट रे कुछ कल के बहू से पूछियो तू तू गई के पास लेबे के नहीं या नहीं या हम देख ले तू केहन नहीं यार, नहीं छै कुछ गया करता। हम आँख से देख लियो तू बौआ, केहन बौआ, छै गए चल जा बौआ गया तोरा हम आँख से जा जा बौआ बाप रे दैबा हो दैबा सार हकरुआ बहू के कमाई तऽ खाइ है आ सार के आइ दिन से ओकरा दोकान पर तऽ जेबै नहि आ आ आ कोनो गाहक के लेबो नहि करबै सार बहू के कमाई खाय वाला है ई सार हकरुआ हमरा एहन मौगी पसिनिया कोनो पसिवा के एहन पसिनिया मौगी नहीं हो बाप रे बा गे मौगी हां यो की कहै छी कहू सुन सुन आब तोरा पर आब हमरा मन एकदम खिसिया गेलो। बैठ सा, बैठ बैठ त यहाँ यहाँ बैठ। ए मचरुआ, हम तोरा पर नहीं रहबो तू टुनकिया। की करबे से कह। हाँ, तोरा पर हक कमाइयो हम खेबे तू। हाँ, बाज बाज बाज। हम मौगी होके कमाइ छी, बाज। गिलास बम्मा धोइ छी। हाँ। दस रंग के मर्दा बाब है। हाँ। तोरा पर नहीं रहबो। हाँ। हम जाइ छी। हाँ। हम आगे, जाइ छी। नहीं गए। नहीं गए। नहीं नहीं रहबो हम। सुन, नहीं, हम सुन, जाइ छी हम। सुन। नहीं, हम सुन। हम नहीं रहबे ठीक वाला है, हम छी। बुझा लियो, बुझा तू नहीं रह। हम तू जाइ छी। नहीं रहबे तऽ नहीं हाँ, रह। जाइ छो, जाइ छो। हमरा फिक्र नहीं है, हम नौकर राखि लेबै, नौकर राखि लेबै। चल गेलै ने मौगी पिता के, जो जो घुरि के नहि होइ है। एक बाप के धिया पुता होइ है तऽ मौगिया घुरि के नहि आई है। बाप रे बाप, ओहो हो हो, बाप रे। देखले सब्सक्राइबर बाबू, अपने सब कहै है मर्दावा अगर जे नहि कमा के खुएतै मौगी के तऽ एहनते नहि होतै। एक तऽ बाप रे बा कहे धन के धन गेल आ 9 हाथ के ऊपर से पग हो गेल। एक तऽ हम अपना मौगी से तारी बेचबाबै छली आ ऊपर से की कहू बेजतो लाज होइ है। इज्जतो हमर लुटाइ छल, हमर मौगी इज्जतो लुटाबै छल, सौँसे भरि देहके इज्जत लुटाबै छल। आबे नीक बात समझलियै बुझलियै तऽ हमरा छोड़ि कऽ भागि गेलै। आब तऽ हम बड्ड पछताइ छी। पिताके कहियो देलियै नहि, कतहु देखाय ठीके चलि गेलै बुझा। आ बाप रे बाह, ओह पिताके तऽ कहि देलियै, मुदा नौकरबा तऽ राखि लेबै दोकानपर, मुदा दिन केनाहितो कटि जायत बना खा कऽ, मुदा रातिके पलङ्गपर हम केना सूतब असगरे यौ।